देखियौ केहन छै, कते नीक लागै छै देखै मे। देखियौ पाइक मारै छै दारू के। हे बुढ़बा के देखिए की करे कर घर घूम कनी आबे कहलिन बा। गाना सब छै। हे राम के माय के माय, छी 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 छी, केहन कपड़ा पहिरने छलै आधा बड़ा के दैया के दैया। बंद कर देना बाबूजी, सठिया गेलखिन दुनू प्राणी किया या तो या तो या बुढ़बा बुढ़िया कत रसीला रसीली के केहन केहन वीडियो सब देखे है के गे मैं गए। अरे देखे में नीक लागै छै, मजा आबै छै। अरे बंद करथिन ना बेसरमा बुढ़बा कहि के बात के नहीं बंद होय छै यो। की काम या से आबि गेलियै डिस्टर्ब करै ले? हम हां डिस्टर्ब कर देलियै ना। बंद करू ने, नहीं होय छै बंद हमरा आब। सनेक तने गेलखिन, सनेक तने गेलखिन। केना बंद करै छै कनिया? केहन नेट चलै छलै। अच्छा, से काटि देलियै। चुप रह तू। कोन को लाज लिहाज नहीं होय, उम्र के लिहाज नहीं कर रहा होय के। कहै आयल छलियै कि नवका पाहुन अबै छथिन। नवका पाहुन आबै छथिन? हाँ, फोन केने छलखिन। यानी कि नवका हमर पाहुन जमे आबि रहल छथिन छोटका। हाँ। हाँ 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 बौआ, रुक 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 रुक, अतै रुक जा तू, अतै रुक जा। चला ना, अंगना तक छोड़ देबा। नहीं बौआ, रास्ता खराब छै, हम यहाँ गाली दऽ के निकल जाइ छी। ठीक है, जा। आगे दऽ के रास्ता पकड़ लिह, दुबता के जाइ हँ, जा। नवका पाहुन अतै बड़ मिठाई लौतै, नवका पाहुन औतै बड़ मिठाई लौतै, एहि बेर नंदोसी साथे खेलबै हम होली, लगैया कि फटतै फेरो चोली गे सखी। हे हे कनियो अहाँके लाज नहि होइया? एतऽ ससुर बैसल या आ केहन केहन गीत गाबै छियै? आँय? बाबूजी, हिनका पर ध्यान नहीं गेले हन, तें दुआरे नंदोसी के आबे के खुशी में गीत गवा गेले हन। तऽ इहे बढ़िया गाबू ने भजन वाला सब से हमरो सुनै में कनि नीक लागत। अखने हम बूढ़ आँय? हो गेलियै। एक बेर हमरा मसल्ला पीसै लए बैसा देलक हन, हम मसल्ला पीसै वाला छलहुँ। बाबूजी, आँय? हमर चूड़ी फूट जाय तें दुआरे हिनका कहलियै मसाला पीस दे। हाँ हाँ, अहाँके चूड़ी फूटि जायत तऽ की करब? कथी के हल्ला छियै? आँय, केना कर रहल छियै यौ? कथी के हल्ला छै? तेहन तेहन गीत गाबै छलै से नहि कहै, एकदम खराब खराब। हाय हाय। गीत गाबै छै। कल मसाला पीस देलियै हल कऽ कऽ? आँय? पीस तऽ देलहुँ, हमे पीस दू सब काम कऽ दू। दाय हाय। दाय, यो चूड़ी हमर फूटि जाइ छै तें कहलहुँ हँ मसाला पीस दियौ। हम गेलियै तिलकोर के पत्ता आनै लए जे हमरा जमाए के बड़ पसन्द छै तरुआ। हाँ हाँ, एगो कुटुम्ब आबैया ने, एहिमे सबके लूट काट। ई ई काम बाबा करी के करू। कथी लाज लिहाज आँय? होइ छै? लबका पाहुन आबि रहल छै आ तऽ पाहुन परक जे सुनतै जे कते घर में हल्ला होइ छै, लोक की कहतै? जाउ अहाँ दूरा पर बैठ कतौ जाउ। देखै छियै मर्द के मसाला पीसैत? हाय, के अहाँ सबके काम छलै कनिया, ई करै राखू, के? ई राखू। ए बुढ़बा के भाग भाग। देखा, भाग पहिले। देखा। दूरा पर जा। अहाँ कतौ गेल छलियै? कतौ गेल छलियै? एक बेर कहलहुँ जे तिलकोर के पत्ता आनै लए गेलियै रहए, तखन से की सब तरुआ भरुआ अथी सब आनलियै, पापड़ आनलियै, चरौली तरौली सब आनलियै हन। अहाँ केना करै छी? एको रत्ती चाय किया जे लबका पाहुन आबैया, लबका जमे आबैया, एको रत्ती दिमाग यऽ? खाली हल्ला खाउ खाउ कहै नहि छियै। हल्ला हम गलत नहि करै छियै, सहिए करै छियै। कोइ उड़ान उड़तै तकरा हम उड़ऽ देबै? मुँह के हाय, बंद कथी कऽ हल्ला हम मुँह के बंद कऽ लिअ, चुपचाप दूरा पर बैठो। सब चीज अहाँ बस साथ देलियै। कन्या, कथी सतार लिए भऽ गेलै दालि भात आर? अहाँ दालि भात भऽ गेलै, बस तरुआ तोरा के बाकी छै। कहलहुँ आब हम तैरे रहल छियै, देखियौ ने। बढ़िआँ से जे छै से जानी हाँ। बिछा दियौ, आब लाउ, हम जे छै से तैर दै छी। आ नहि नहि, हम तैर लेबै, छोड़ि देथुन ना। हे, ये एकरा तिलकोर पत्ता के सौंसे सौंसे के तैर दै के छै, सौंसे सौंसे के। बाप रे, बड़ नीक पसंद छै। जाउ कनिया। अच्छा ठीक छै, ठीक छै, बस तरुआ तैर कऽ आ जाइ छै, सब कुछ कर लै छियै। कुर्सी आर जे छै से बढ़िआँ से सजा कऽ। बुढ़ियो खुश है कि नवका जमिया आबै तै के लऽ कऽ। गोर लगै छियनि बाबूजी। कहूँ? हाँ। बैसू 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 बैसू। बुझक बथानी छोड़ि के एहि गाछ लग पड़ल छथिन। की कहूँ, हम अपने तबाह छी जिंदगी से। जिंदगी से तबाह हाँ, छथिन? मोन होइया कि जोहर माहौल खा के मरि जाऊँ। चाह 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 चाह। जी के की करब हम? ई केहन बात कहै छथिन बाबूजी? हमर भैलियो नहीं या घर में। घर में भेलू नहि छै? नो तै की से भेलनि के से? की करू, हरदम के हुरा रहते रह। हुरिया ठैत रहै छै? हाँ, बुढ़ी अहाँ के साउस ये हाँ। सेहो। अच्छा। एनी टाइम ई करू ई करू, कखनो चैन नहीं रह दैया। पाहुन हाँ। देखथि, ई गाछ वृक्ष लगन आबि कऽ बैसल छथिन। ने गोर लगै छियै। नीके रहथिन। आ दाइ ठीक छै ने? सब बढ़िया छै, सब बढ़िया छै। कहलियनि सरोजनी तरुआ तरै छै आ तरुआ सरा जेतै, जाथिन ने अंगना में। ओहो, अच्छा, जाइ छियै, जाइ जा छियै। जा, जाइ छियै। जा, हम आबै छियै। हँ हँ। मोन पड़ै अखनी। देखा देखा। जे एके बांस मारम जे बोंगे निकलि जेत रह टाटीबा टुनकीबा के। आँय, घर के कहानी लोक जमा के कहै छै, पाहुन परक के की कहतै? आँय? तऽ हम ककरा कहियै? घरक की ककरा ककरा कहियै? कहियै? आँय, ओहो तऽ लऽ के जे छै से हमरा बेटी के ओलहने देत। एक एहन अहाँके थिए या तऽ उड़हन देख न जाइए या खराब कथी छै टाटी बाटून की बा गै मौगी कोई नहीं साथ देतो एने तऽ हमरे लग फेल तोरा लगन आबै छै जवानी में हम आबे ने कलिया बुढ़ारी में आबै छै टुनकी बात एहने नहीं एले तऽ बच्चा बच्चा केना जन्म लोगे गै मौगी छिटक के भाग गेले तू। अपने हाथों से मैं तरुआ खुआऊंगी, नंदोसी जी के घर में सुताऊंगी। हाय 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 गरम गरम तरुआ खा लिया। हाय, उएह दुआरे तऽ हम राति के एलहुँ हन। अच्छा। हाँ। ये तो या के तो या बड़ा चोखा ना के भाग जा कि हम बुझा। सोना सुतता घर में। अरे बहू के छोड़ एलियै हम अपना घर पर तऽ कम से कम सरोजनियो के साथे नहि सुतू। सर जे बुझत कि एहन एहन सोचै छियै तऽ बुझि जाउ कि की करत। दिल के दरदिया केकरा कहबै सरोजनी। अच्छा। आ कते दिन ओहि मगिया के हम खेपबै सरोजनी। बुझियौ यौ, आँय। अखन तऽ साले भरि भेल ग, जिंदगी पूरा बाकिए य। कनिया देखियौ कते पाहुन के बात में उलझै ने रहबै दैया गे कि दैया। खा देबै। सरोजनी नंदोसी किछु बात करे है तऽ बीच में घुसना जरूरी छै, ई बूढ़ वाला जाथुन न। कहलहुँ कि भात के टोकना चढ़ा दियौ ने जल्दी। ओ दैवा हो हे, हम भात के टोकना चढ़ा के उतार देलिए, यानी कि भात दालि सबटा बनि गेल छै, ई नहि चिंता करथुन, जाथुन बुढ़वा लग में। ओ नहि तऽ हम परसि कऽ दै छियै, किया तऽ अखन नहि खेतै, और खेथिन तऽ खियाबै ला सरोजनी छै, बुढ़िया के कोन काम, जाथुन। लेकिन खाना में कमी नहि करबै हमरा जमाय के। कोनो कमी नहि, कोनो कमी नहि। हमरा सासुरे में बड़ा मानदान होइया। अच्छा पाहुन, एहिमे की सब छै? एहिमे की सब है? हाँ। अरे आहे के सामान सब लऽ के एलहुँ हन। हमर सामान? अरे प्यारी सरोजनी के लिए। चौकिया पर आ। चौकिया पर। ई जाथुन न बीच में केला हुलबुल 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 क कर छथिन बा। कनी देखै छियै जे कथी सब भेल। जतऽ जमा या पुतोह रहती ओतऽ साउस ने जाथुन ने। अच्छा जाइ छियै कनिया, जाइ छियै। हंसी मजाक कर तो जाके घुस की भेल, किया भन भनाइ छी? नहीं कुछो। अहाँ के लिए गिफ्ट लऽ के एलहुँ हन। गिफ्ट? ई लिअ बड़का एना। बड़का एना? अहाँ ई लिअ, देखियौ देखियौ, अहाँ ले मेकअप के सामान सब लऽ के एलहुँ हन। गे माय गे। कहलियै हमर प्यारी सरोजनी लगेतै अपना गोर गोर गाल पर तैयार आई एकदम। सेडो। अरे वाह, देखियौ सब रंग के लऽ के एलहुँ हन मेकअप। गे माय के फाउंडेशन सब एक कार्टूने लऽ लेलहुँ, लिअ। के दया गे दया। लिअ। आयो कोन जरूरी छलै ओते के? बुझहक। बुझियौ तऽ कोन जरूरी छलै? अरे जरूरी केना नहि रहतै, एते सुन्दर हमर सरोजनी रहतै, ओकरा जब एहन एहन क्रीम लगतै गाल पर तऽ और एकदम मरकरी एका भुक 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 एकदम चमचम करतै। अच्छा चाहे छी सरोजनी के खूब बना सुना के राखू, मतलब तैयार कऽ के हरदम। हाँ। कि हम बातचीत तऽ होइत रहतै, आउ ने घर में आराम कऽ लिअ ना। सेंट छीट लै छियै, चलै छी चलै छी, गम गम करबै अहूँ आ गम गम हमहूँ करबै। कोनो सुहाग रात में नहि जाइ छी से गम गमाइ छी। चलू पहिले बाद में सामान सीते। चलू चलू चलू। कोनो जे पाहुन परख चलि आबै छै तऽ हमर पुतहु हाँ हाँ ही ही करैत रहै छै। आ ओना कहलियै कनिया खाना भऽ गेलै? हाँ ये माय सब चीज भऽ गेलै। आ देखो आँय खाली जे छै से तरकारी बना लेलकै, दालि बनेबे नहि केलकै, आ जाइ छियै बनबै लए आ लऽ कऽ चलि गेलै घरमे ननदोसि के आ हाँ हाँ ही ही करै छै। कहाँ गेलै कोसी, कहाँ कमला बलानियो, आ कहाँ गेलै ससुरारी के नमहर दलानियो, कहाँ गेलै ससुरारी के बड़का दलानियो। यह त्रिभुवन बाबू के घर के बगल में ही हमर जे छै से सासुर में जे छै से बड़का बथान छलै, बड़का दलान रहै, 10 आदमी 20 आदमी हरदम ई जगह बैसल रहै, सुनसान लगै छै। बहुत दिन के बाद एलियै हन एतऽ, 15-20 साल के बाद ससुरारि एलियै हन। जगह जे छै से बिल्कुल बदलि गेलै, एको आदमी नजर नहि अबैया। नहि जान किया जे छै से एतऽ जे छै से एना बुझाइ छै जेना बुझाइ छै कि बाढ़ि एलै आ सब उपटि गेलै, घर दुआरि सब बुझाइया। कोइ सुतल छथिन एतऽ की? अरौ तोरी के, ई तऽ हमरे सार छै। यौ साला साहेब। के छी? आहा, हम अहाँके जीजाजी। हाँ, हम अहाँके जीजाजी। गोर लागै छी जीजाजी, गोर। आहा, निके रहू निके रहू, और सब बढ़िया ने? हाँ हाँ बढ़िया बढ़िया। बाप रे बा, एकदम जगह सब बदलि गेलै सरकारी। तऽ जे छै एतऽ तऽ बड़का दलान छलै, दरवज्जा छलै हन, ओ सब हटि कऽ एक चारी भऽ गेलै, से कोना कोना? की कहूँ जीजाजी, तेहन हवा उठलै एक बेर से हाया घाट चलि गेलै एलिवेस्टर उड़ि के। ओ बिहार जे उठल रहे ओहिमे उड़ि कऽ एलिबेस्टर हाया घाट गिरल। हाँ। अच्छा। आ बनेरी गेलै। हाँ। मुंडा पुल पर जाके गिर गेलै। ए हे हे हे, बिहार में एलिबेस्टर उड़ कऽ हाया घाट आ बनेरी उड़ कऽ मुंडा पुल। हाँ, हाँ, हाँ। ई हाया घाट आ थलवारा के बीच में जे मुंडा पुल छै तै पर यौ? हाँ हाँ, ओतै ओतै ओतै। बुझियौ तऽ ओहिके बाद अपने जे छै से एकचारी दऽ देलियै। तऽ की करियै, एकचारी दऽ कऽ एतै रहै छी अपन प्रेम से। चलू चलू, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। दुनू बचिया के तऽ विवाह कए लेलहुँ, हमरा फोनो फान नहि अहाँ केलहुँ। हाँ, से तऽ दुनू कऽ के हम नीचे छी धूमधाम। नहि, हमरा की कहू, हमहूँ जे छै से बीमारीसँ जूझि रहल छलहुँ हन। आइ काल्हिके समयमे देखै छियै बड़ बीमारी तते चपने रहै छै लोकके जे ग्रास नहि। अहाँके बहिनके तऽ भेजे देने रहूँ। हाँ, हाँ, आ हम जे छै से नहि आबि सकलहुँ। अच्छा, चमेली दाई के धिया पुता भेलै कि नहि? हाँ हाँ, भेलै की। कै गो? दू गो लड़का छै। आ हा हा हा, भगवान भगवती करे दू गो लड़का देलकै। हाँ, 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 हाँ। बड़ बेचारी जे छै से चंसगर रहै, एकदम फुरितगर ई रहै। एकदम तेज बड छलै। आ अरहुल दाई के जे बियाह केलियै, अरहुल दाई के की केना यौ? अखन ओकरा नहि भेलै धिया। ओ से तऽ नए नए बियाह बियाह तऽ भेबे केलै, विवाह शादी। और सब सब बढ़िया? हाँ हाँ, बढ़िया बढ़िया। घर परिवार सब आनंदी? हाँ, आनंद, एकदम खुशहाली से आनंदी है। की कहै छी जे छै से अहाँके बहिन कहलखिन जे जाउ कनि भेंट घाँट कऽ लिअ, शरीर समांग के के देखलखिन कहिया की हैत, तऽ जाउ जे छै से। तऽ हम कहलहुँ नहि, एक बेर सासुरसँ भऽ अबै छी। कते दिन पर एलियै से कहियौ, 20 साल भऽ गेल अहाँके। अच्छा चलू, कोनो बात अहाँ तऽ नहि। बिसरि गेलियै साफे। नहि नहि, एना केना हेतै जे छै से। तब ओ अरहु एकर अरहुल दाई के जे छै से दुल्हा अबै जाइत छथिन कि नहि? ए, आयल छै की। ए, आयल छथिन? हाँ हाँ, चलू ने भेंट करा। चलू तब तऽ बहुत बहुत बढ़िया समय में हम एलियै कि अरहुल दाई के दुल्हो से भेंट मुलाकात भऽ जायत। अच्छा अच्छा, की करै छथिन अरहुल दाई के दुल्हा? ओहो रहै छै, एगो बाहर में रहै छै। ओ बाहर प्रदेश खटै छथिन? हाँ हाँ हाँ, कमाइ छै बढ़िया। की करबै जे छै से एतऽ तते जे छै से रोजगार के एतऽ जे छै कमी छै, अपना ओतऽ ततेक उद्योग के कमी छै कि लोग एतऽ से सीधा बाहर पलायन कऽ रहल छै। की करतै, भूखे तऽ नहि मरि जेतै। हाँ, बहुत बिहार में रहि रोजगार के बड़ा कमी छै। खाना पाहुन, खाना केहन बनल छै खाना पीना? आहा, अहाँके मन जकरा किया ना। बड़ सुंदर, बड़ बढ़िया है, हमरा तऽ मन खुश भऽ गेल। हाँ, कहलियै किया ने अपन कनियो के लेने एलियै, यानी कि हमर ननैद के बेचारी ओ रहते नीक लगते। देखियौ, अहाँके ननद के एहि दुआरे नहि आनलियै, ओतऽ मम्मी पापा सब है, भाईजी सब छै, सबके देखरेख करने करे वाली तऽ चाही ने। ओतऽ खाना पीना के बना के दैते? ताहि दुआरे कनि कनि अहाँ रहू, हम अपना आबै छी सासुर से भेल। बात तऽ अहाँके सेहो सहिए या। आउ आउ ओझा जी, आबि गेलहुँ अगना। ओ आंगन के मुंह बदलि गेल यौ, दोसर तरफ से खोलि देलियै। कहलियै ये सरोजनी जी, बाप रे बा, अंगना के मुंह के रुखे चेंज भ गेलै। ए, की ए, हे, हे। I love you, I love you, I छिटकै छै बुझऽ कौ। अबै छलियै तऽ जुआनी में जे छै से भरि अथी को, आ बुढ़ारी में कथी ला छिटकै छियै? कहलहुँ ओझा जी, हैं? लाज शरम नहि होइया? देखियौ, पीछा में पुतहु छै आ ओ हमर जमाय छै। ओ की जा कहतै? जा जा जा, गड़बड़ा गेलै हे। जा, कहै छै कि उमर छै 55 लेकिन दिल तऽ छै अखनो बचपन। लाज लाज होइया? देखो तऽ अंगना में पाहुन परख आयल छै आ तब हे हे करै। पाहुन परक हम तऽ हिनका नहि चिन्हलिन, के छनि ई? जे शकुंतला दाइ नहि छलै ये, जे अड़हुल दाइ के अथी बियाह में जे विधकरी बनल रहे फुआ। ओ शकुंतला फुआ। हाँ, हुनके जे छै से दुल्हा भेलखिन ओ। गे, पानिओ देलही आ चाहो देलही। आहा, हेतै हेतै। है, सब की आदमी गप्पे करैत सब रहबिही ये हमरा लागल धरफराई के कोन छै, हम बाहरी आदमी छी, ऐं, नहि, घरे के केना आदमी नहि छी। देतै? अच्छा, कते दिन हेतै। पर एलियै देखियौ, तऽ मान सम्मान ओझा कते जी तऽ बुझनहार छथिन, आइ बुझनुक छथिन, एते दिन पर सब बात बुझै छथिन। पानी की सबटा खाना पीना सबटा जे छै से बनल छै, देबै। हेतै हेतै हेतै, कोनो बात नहि जे छै। कहलियनि जे हमर ननैद सब ठीक छथिन? सब सब एकदम बढ़िया, सब एकदम बहुत बढ़िया छथिन सब। एगो बात गे माय, गे माय, बनल खाना पीना में जे हिनकर चलि एलखिन नंदोसी जी तऽ खाना पीना कहाँ से खुएथिन? देखियौ, उएह जे बनलै हन ने, ओहीमे पाहुन परख के खिया देबै आ जे बचतै नहि हेतै तऽ अपना सबके नूनो जे छै से नूनो भात खा कऽ सुति रहबै। चुप रहथुन, चुप रहथुन। ये अपने जा अथी नंदोसी के लऽ कऽ पड़ल यऽ। आँय बुझ, ये कहलनि की देखथुन ने, फूफा ससुर के हाथ में झोला छन, हमरा बुझाइ मोर मिठाई लेने होथिन। हँ, हमर नंदोसी आर की हिनकर जमिया जे लेने छलै मिठाई 2 किलो। अरिया में रखने छी, भरि अरिया छै, रस चुबै छलै हन। कहलियै इहो लऽ कऽ एलखिन हँ, आइ तऽ मिठाइए मिठाई अपना एक काम घर करू में। ने। अरिया लाबू और बर्तन सब लाबू। 20 साल पर एलखिन हँ तऽ देखबै अनेक रंग के मिठाई सामान सब सब। लक्ष्मीनिया एगो हमरा भैंसी ये, बुझलहुँ? ओ हर बेर जे छै से पारिये दैया। कहलियनि इहो बेर की? पारिये भेलै हन। ओझा जी, हाँ। ई हाथे में लटकै जा छल। जा जा, बाते में रहि गेलियै। लऽ जाउ, लऽ जाउ, लऽ जाउ। तऽ बुझलियै, उएह जे छै से एगो भैंसी सँ अखन जे छै से 7 गो एकदम जे भैंसी। 7 गो भऽ ए, गेल? ए, तब तऽ नहाल भऽ गेलै। कनिया, ई लिया लिया, आ एहिमे के जुत्ता के जे छै से सबटा निकालू मोर मिठाई। ठीक छै, हम ओकरा पच कऽ नहि देबै, फुल्ले रह देबै मिठाई। बहुत दामिन वाला आनने हथिन, देखियौ। ओ बुझ पड़े रस चुआ दुआरे टिपने टिपने कऽ कऽ लेलखिन हँ कि रस गड़ कऽ नहि गिर जाए रास्ते में। कहलहुँ तऽ जे बहुत समझदार हमर ननदोस छथिन। देखियौ जुत्ता के जुत्ता। आँय? खाली छै टिफिन? किछु नहि। तब तऽ कही कते हल्लुक किया लगै छै। कनिया, भऽ सकै छै खाली हेतै, लेकिन आओर तऽ छै ने। रुको रुको। जुत्ता के जुत्ता के निकालो। देखियौ, एहिमे जे छै से एकदम हेतै फुल स्क्रीन के हेतै पूरा। ओइठे कुइठे टिफिन खसैमे तऽ भात आर खा लेलकै हन। सब तेहने हल्लुक गे my गे। दैया गे दैया, एक झोरा टिफिन लऽ कऽ एलखिन, टिफिन खालिए छै। गे my गे, रुको रुको, हमरा पूछऽ दिअ रे। के पुछती, के पुछती? केहन हिनकर नंदोसी छ? आँय, एकटा बिस्कुटो नहि जुड़लै, ओला हमर नंदोसी के देखथिन। आँय, 1800 2000 के मेकअप के सामान लऽ कऽ एलै हन। कदैया कदैया मेकअप के सामान। एते हमरा बेइज्जती नहि करू। कथी बेइज्जती, कथी बेइज्जती? अरे कथी देखै छी, कथी देखै छी? हम तऽ कहै छी जा कमर कस, जा कस कतौ साइड बैठते। अच्छा रुक। कहलियै कुटुम जे मतलब कते कऽ कमा लै छी अपने? यौ कुटुम, अहाँ नहि चिन्हलहुँ हमरा। अहाँके विवाहमे हम नहि आबि सकलहुँ, बुझलियै? लॉकडाउन लागल छलै ओहि समय, हम फँसि गेल छलहुँ हन अहाँके ओते दिल्लीएमे गेल छलहुँ, हॉस्पिटलमे इलाज चलै छल। हमहूँ बुझू जे छै से हारल मुखियामे छी। 3-4 बेर जे छै से ठाढ़ भेलहुँ, मुदा हारि गेलहुँ हम, बुझलहुँ? लेकिन एहि बेर उम्मीद यऽ कि हम जे छै से जीतब। एकरा जे छै केहन छै स्वाद एकर जे छै? अरे छोड़िए ना जी, काहे परेशान कर रहे हैं? अरे काहे परेशान कर रहे हैं? सीझल हमरा नहि बुझल यऽ, अरे तऽ सीझा सीझल है। आँ? पाहुन के खा देथिन ने, धी जमा भेलै ने। कोनो हम कोनो तरह के बात कहलियै दुनू में आधा देखियौ दुनू ना भेलै तऽ आब हिनका सब बातचीत हेतन तब ने बुझबै ई के छथिन, हम के की छियै। अरे बाबा, आपको हम नहीं कुटुम यौ, रुकू ने, रुकू ने, रुकू ने। अरे क्रीच टूट जाएगा, काहे ऐसे खींच रहे हैं बाबा? काजे के बात है। कहियो अगर भैंसी खरीदब तऽ हमरा इम्हर आयब, टहल कऽ देखबै पछुआरि कातबे। बाप रे, भैंसी सब जे छै यह यह अरुआर आ 10-10 लीटर दूध। अच्छा सुनथिन। बुझलियै? एना- आ भुल्ली महींस जे छै से अहाँ लेब एना- सस्ता अरे मे जाइए दिया ने, देब। काहे बक बक बोल रहे हैं? रतन बाबू के भुल्ली महींस छै, बड़ा सुनू दूध ने दै छै। भुल्ली भैंसी सर, बड़ मजाक करै छियै। जमिया छै। नवका कुटुम छथिन, बातचीत चलते, आदान प्रदान हेतै। कहलियनि की हाँ। जे दूरा पर जाके बैठू ग, आ तकर बाद जे छै से आबै छियै ने तऽ खाना पीना हेतै। हाँ, हाँ। आ जे सरोजनी आ अस्सी सए, नन्दोस अस्सी के सए, छै से 80 सए हेतै। आउ, हम पार्टनर के लऽ लै छी। यौ सारा साहेब, कहै छै इम्हर जे खाना मे कनि देरी छै, तब तक चलू। गै, तू कखनो पुछली पाइनो? अच्छा। केना बानर जकाँ छड़पै छै अखनो। एनाही अहाँके सार कहलियनि की जे आउ जाथिन, आउ। हिनका रहऽ देथिन ने। हाँ, आँ? ताबे कनि जाथिन ने। बथाने पर छी, बथाने हाँ, पर। हाँ, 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 बैठी। ठीक छै, अपने बथान पर छी। रे टून, की बात है ने? सुन तऽ, ई जे बेंग नहाय जे अहाँ छड़पै छियै आँय, से बहिनो जे छै से एगो बिस्कुट पारली, जे बिस्कुट एगो कुरकुरो धऽ लेतै रहए झोरामे तैयो सबटा 12 गो एतेक खाली टिफिन बर्तन सब सब खालिए खाली छै, किछु नहि छै। आ ताहि लए जे छै से हमर पुतहु बुझियौ तऽ हमरा बीतै छै कनिया एक से अथी कर रहल छै। अरे तोरी के, देखक देखक, एलै कते दिन पर है, एगो बिस्कुटो लऽ लेते 3 रुपया वाला तऽ बुझती देबै के लऽ। पुतहु तऽ ठीके ने कहैया जे ओहिठाम हमर ननदोसि जे छै से सब चीज आनलकै आ माय अहाँके ननदोसि कहाँ कुछो आनलक। सहिए ने कहै छै। आँय, नवका कुटुम आयल हन आ तब तऽ हमरा बेज्जती भऽ रहल यऽ, ताहि दुआरे रह दियौ ओना। ये सब से बैठ कऽ अपने जे छै से चलि जेतै, एक चूर पानि दै लए नहि जइहे मर्दबा रे। अरे नहीं चिन्हे, ये कौन था? अरे छोड़ू ने, की जान पहचान ओकरा से करब? एहन एहन कुटुम नहीं अबो से हमर भलाई छै। खा लेला। बक बक बहुत बोल रहे थे। छोड़ू ना ओकर बात के, बस आखिरी बेर देखलियै, आइ के बात नहीं एतै। चलिए, हो गया भोजन। भऽ गेल। अब सोने का व्यवस्था कहीं पे करना। अरे घरे में आओ ना, यहाँ पहले आ चल। घरे में? हाँ हाँ, नवका चादर बिछेने छियै, आओ ना अहाँ दुआरे। आ ओ कनिया। हाँ माय। ट्रंक में छै लबका वाला, उ जाके जे छै से। हाँ माय, हमरा कदा जी बिछा देने छियै पाहुन के बिस्तर पर में, जाइ छी सुता दै छियै। आ जाए। तऽ बगले में सुति रहबै मतलब। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ई तऽ बुझते बगले में सुते रहबै एगो। खाना पीना खा लेथिन। ओझा छै दरवाजा पर बैसल, और ओ खाना सब नहि खेतै आ सुततै कतऽ? चुप रहो। आँय, कहै छै कि जे ओकरा हम तरुआ भगरुआ सबटा कऽ कऽ दिए ग खाइ लए, कुछो नहि खाइ लए बरतै। चुपचाप चलू सुतै लए। अरे सुनने छलियै सासुर में बड़ होइ छै माना दान यौ। अरे सुनने छलियै सासुर में बड़ होइ छै माना दान यौ। एक साँझ सँ बैसल छी, नहि भेलै जल पान यौ। अहर बितले पहर बितले, कखनसँ तकै छी जे कमसँ कम एक गिलास पानिओ जे कोइ लऽ कऽ आयत या एक कप चाइयो पियात, से कोइ अङ्गनासँ टससँ मस नहि भऽ रहलै हन। बुझाइए सब सुति रहलै जेना तेना भऽ रहलै हन। बुझक तऽ हे भाय, नवका समय, नवका नवका जब बियाह भेल छलै हन हमर, जे छै से साउ ससुर सब जिन्दा छलै, तऽ बाप रे, जखने अबै छलहुँ तऽ पैर धोइ लए एगो आदमी, एक आदमी लोटामे पानि लऽ कऽ, एक आदमी उम्हर ई नाश्ता लऽ कऽ, एक आदमी ई लऽ कऽ, चारू बगलसँ सब गोलिया कऽ दौड़ै छल। आ अखन के एगो समय यऽ, बुझक हो, ई नवका नवका सब ई कहाँ कहाँसँ आबि गेलै हन आङ्गनमे। देखै छियै की भऽ रहल छै आङ्गनमे, कोन तरुआ तरा रहल छै एक साँझसँ जे अखन तक लऽ कऽ नहि आयल हन। रत तोरी भला कहीं के नहीं तन पूरा जे छै से निशोबद्ध भऽ गेलै सब। आँय, कहाँ चलि गेलै? जेना बुझाइ छै बाढ़ि एलै आ बाढ़िमे सब दहा गेलै। आ बुझहक बुझहक तऽ ई दुनू प्राणी जे छै से तऽ सुत कऽ फोप काटि रहल छै। ऐं, आ पाहुन परख के दरवाजा पर मे बैसा देलकै, से कनिको चिंता नहि जे ओ पाहुन खेलखिन कि नहि खेलखिन। ई आदमी छै कि जनावर छै ई दुनू? आँय, आ बुझक ओ कहलकै नवकी कनिया जे छै से नवकी कनिया बड़ चंसगर छै। हमर कनिया कहै छलै कि बड़ संस्कारी छै। ई कोन संस्कार छै? नवकी कनिया घरमे की कऽ रहल छै? या देखियो देखियो देखियो, केहन लागैया ई फिल्म? हमरा ये ने फिल्म सब बड़ा पसंद। हंसते हंसते पेट में बगा लगैत रहे, पेट फूल जाइत रहे। देखियो देखियो, बरेड नाचि रहल छै। या देखियो। कहलहुँ कि आँय। अहाँ देखू कनि, हम आबै छी। कतऽ जाइ छियै? 2 मिनट में आबै छी। ओहो, बुझि गेलियै, बुझि गेलियै। जाउ जाउ, आबू। हाँ। छोरी ने कलाई चूरी फूटल राजा कन्या। कमरी। कनिया। माय के, फूफा जी, ई की कहै छी, दिन के दोष कही या हमर नसीब कही, कोन दुर्मतिया लागल। कहै छै घर दही तऽ बाहरो दही। घर पर में कते सुंदर भोजन बनल छलै हन, खा पी कऽ निकलितहुँ। आ से कहबो केलक कनिया जे खा कऽ जाउ, तऽ हम कहलहुँ कि नहि नहि, आइ 20 साल के बाद सासुर जा रहल छी, ओतऽ तऽ रंग बिरंग के चीज हेबे करतै भोजन में, ताहि दुआरे घरो पर नहि खेलहुँ। आ एतौ एलहुँ तऽ देखै छै हैया सार सरहोजनी हैया दुनू देख रहल छियै, फोंफ काटि रहल छै। आ इम्हर अहाँके देखलहुँ हन छमकैत घरसँ जे छै डान लचकाबैत जाइत। कहलियै, अहाँ बारेमे हम बड़ चर्चा सुनने छलहुँ हन। की? अहाँके फुआसँ। अच्छा। कहै छलखिन बड़ा कनिया संस्कारी छै, हँ, बड़ा जे छै से खाना पीना बनबैमे चंसगर छै कनिया। ओहिमे तऽ कोनो कमी नहि छै। हँ हँ, से तऽ संस्कार झलक आबि रहल यऽ अहाँके। ई कहू, कर कुटुम घर पर मे एतै, एक गिलास पानिओ नहि, आँय, एक कप चाइयो नहि, तऽ की अहाँ सब संस्कार आ की कुटुम के अहाँ सब स्वागत करबै? सबसे पहली बात, हम तऽ हिनका पीढ़ी के छियन नहि। ई कोन पीढ़ी के भेलखिन, हम कोन पीढ़ी अरे के ई छियै? एक पीढ़ी रहै या दू पीढ़ी रहै, कुटुम भेलो नहि घर के? भेलो, लेकिन हमरा नहीं ना पता कि के छथिन, कहाँ से छथिन, नहीं छथिन, कहियो देखने नहीं, पहली बार हिनका देखै छियन। आ हिनकर जे हमर अपन परिचय देलक कि नहि ई जे छै से? देलखिन तऽ जे हिनकर अपन सरगोजनी छन, ओ तऽ मानदान नहि केलकै, उठलिया के ओने बथाने में भगा देलकै, तऽ हम कहाँ से करियै? हमरा जे अपन नंदोसी जी आला, हुनका देखबै कि हिनका देखबै हम? आँय और वैसे भी कहै नहि छै मान दान ओकरे होइ है जे लऽ दऽ कऽ लादि कऽ लबै है आँय? ई नहि कि जे छुच्छे हाथे चल अबै तकर मान दान होइ है नहि नहि बुझलियै बात कने एकरा फरछिया कऽ कहऽ कने कहऽ के मतलब कि हिनका 5 गो डिब्बा बिस्कुट ओकरे जुड़लन हँ से लऽ कऽ अयथिन गऽ खाली हाथ अबैमे लाज नहि लगलन इएह दुआरे तऽ हिनकर सरहोजनी भगा देलकन इएह दुआरे हमर सबके ने दोषी है मियाँ गे मियाँ जहिया आबै तहिया हमरा लग ओतेक मेकअप के सामान चूड़ी रे लहठी रे साड़ी रे की की रे लऽ कऽ अबै देखै छियै साथे सुतौने छियै हँ आ हिनकर हिनकर सरहोजनी के दिया गे बछड़ीमे भगा देलकै गऽ। हँ बुझक ई बात छलै हन हौ भाय ई माथामे हमरा किया नहि एलै ऐं किया नहि एलै माथामे हम कहलियै छोट धियापुता थोड़े छै जे हम बिस्कुट आ चॉकलेट लऽ कऽ जइयै ऐं नया नया जखन छलियै हन तखन रङ्ग बिरङ्गके सामान अनै छलियै आब कहलियै की एखन बूढ़ेरमे एखन हम जे छै किछु लऽ कऽ जइयै एतऽ तऽ मामला भऽ गेलै कि जे लऽ कऽ एलै ओकरा जे छै से खूब तरुआ भुजुआ भेलै आ जे नहि किछु लऽ कऽ एलै ओकरा चाइयो पानि नहि मामला एतऽ आबि कऽ फँसलै टाइम एखन ज्यादा नहि भेलै हन 7 बजलै हन आ देखक 7 बजेमे सब फोप कटै छै यानि सब अंठा पंठा कऽ सुतल छै जाइ छियै चौकपर आ चौकपरसँ जे छै देखै छियै अगर खुलल हेतै तऽ किछु ओतऽ अनै छियै आ तब देखै छियै एकर सबके रिएक्शन की रहै छै छियै चौक पर देखै छियै जाइ छथिन आँय? फूफाजी चलि जाथि हमे हिनकर भलाई छनि आब तू सब भगबै छ तऽ की करी हम जाइए नहि। नहि पड़त हम किया भगेबन केकरो सरोजनी जी हाँ जी आ देखियो ना रिक्शा पर बैठ गेल है अनन्या अच्छा बाप रे बाप। कमरिया से सरिया छूटल ये राजा यौ नहि सुनै छियै की भेलियै उठू ने गेल आब जे छै से अहाँके बहिनोइ जानके जपाल माथाके कपारके दरद चलि गेलै हँ चलू आब चैनसँ जे छै खा लेब आ तकर बाद सुतब कंजूस हाके दहिने एहन से बुझहक केहन जमाना आबि गेलै ऐं यानि किछु लऽ कऽ जइयौ तऽ बड़ सुन्दर आ नहि लऽ कऽ जइयौ तऽ देखियौ कोनो जे छै से खोज पुछारि नहि ऐं आ हारि कऽ दिलके बात कनियाँ कहिए देलकै ऐं कहिए देलकै कि जे छै से देखियौ जे अहाँ किछु लऽ कऽ नहि एलियै हन चौकपर गेल छलहुँ हन खस्सीके माँस जे छै से लेलियै हन आब जे छै से दै छियै आ बनेतै बढ़िआँसँ ठाठसँ आह देखियौ ई सार सरहोजनी जे छै से ई बुझाइए घोड़ा बेच कऽ सुतल छै यौ ए सरोजनी जी एह, देखियो हैया ताजा ताजा खस्सी के मौस कटा कऽ अनलहुँ हन अहाँ सब तऽ तेना सुतै छै जेना बुझै छै राति के 12 बाजि गेलै 7:30 भेलै हन अहाँ सब कते निशोबद्ध भऽ गेलियै ओझा जी आ अहाँ ई लाउ अथी लाउ ने अहाँके देखाबै छी लाउ ने ई अननाइ जरूरी छै ने ए कहलियै जे से तखन बिसरि गेल रहियै बुझलियै एकरा लाउ तऽ देखियौ इम्हर एकरा उठाउ लाउ थारी लाउ थारी लाउ थारी थारी अहाँ लाउ देखियौ जे छै से अहाँके जे छै से केहन अनलियै हन ताजा ताजा जे छै से कनियोके उठा दियौ गो जाउ जाउ कनियोके उठाउ ने कहलियनि जे ई खस्सीके मीट कैला लेलखिन हन एतऽ तऽ देखियौ खाना पीना सब बनल रहै की करियै खाइयो लए नहि पूछै लए गेलियनि हम एते जे थाकल रहै छी ने करैत करैत से कनि आँखि लागि गेलै कनिया उठू ने घर खोलू ने की भेलन सुतू ने दै छथिन तू जाउ तो निकलू कहलहुँ की की जे फुफा जे छै से खस्सीके मीट आनलखिन हँ हाँ हँ फूफा जी खस्सी के मीट हँ की कहै छथिन सहिए कहै छी कहाँ छै चलू ने देखा दै छी अहाँ पकड़ू तैयो थारी पकड़ू थारी पकड़ू कनिया थारी पकड़ो देखक जे छै से अखने खस्सी के मांस जे छै से कहलियै जे लऽ लै छियै गे my गे भऽ जेतऽ my. 1.5 kilo में हाँ फूफा जी आराम से एह, देखथुन, एकर कोन जरूरी छलै हन देखक ई पूरा जे छै से एकदम ताजा मांस छै अरे कोन जरूरी छलै खस्सी के मीट लाबे के बात एहन छै कहलन फूफा जी बैठथुन ना आँय? चाय बना दे नहि आब हम चलै छी अपन गाम चलै छी अरे हम केहन बात जा, करै जा। छथि नहि, नहि। मीट ला देलखिन बनतै तऽ खेथिन ना नहि नहि ई सब तोरा सब दुआरे अनलियै जे नहि छै फूफा से जी, केहन तू बात सब खा और बढ़िआँ ये से जे छै सरोजनी से जी आँय? अहाँ जे कहने छलियै दूध गरम कऽ के हम जा दै छी बाबू के पूछू कना जाउ ना कहलियनि फूफा जी आँय? हम दूध में मतलब कॉफी बना दी कि चाय माई सबसे नीक दूध में गरम क के दूध के आ बादाम थकुच के धऽ देथिन हाँ जल जल्दी धऽ दियौ कनि कहलियनि कि कहलियै मे बादाम छन ना बादाम छन हँ छै नकली छै कहलियनि कि हाँ एक गिलास गरम पानि कनि कऽ देथिन एक बेर तऽ अहाँ खैबे पीबे के लखै ओने जाउ ने अहाँ। तुरते तुरते खाइ छियौ कहलू कनिया साँझ से एक गिलास पानि लऽ कऽ नहि एलो आब कहै छ कॉफी आ चाय बात एहन छै हमरा बढ़िया जी का हिनका से परिचय नहि भेल छलै हन आब तऽ हिनका अपन नन्दोसी जी का मानब मतलब फुफुआ ससुर जी ये हम छी नन्दोसी अहाँके अहाँके फुफुआ जी से ससुर लागत मेहमान अहाँ जे छै से अखन अहाँ खैलो पीलो अहाँ सुतू गने आराम करू गने एना किया करै छी अहाँ कहलियै कनिया तू सब खा पियो ने हमरा कथी लए जे छै नहीं से अथी नहीं करै छह बस सुन चट गेलियै हम पट बना के हिनका देबै भूज भाज के कनी अच्छा आब जे भी बनेबो तऽ जे बनबै के छौ तू सब बनाबो हम कनी फ्रेश भऽ जायब फ्रेश? साला साहेब चलू जे छै कनी फ्रेश भऽ कऽ जाउ। अबै छी अच्छा जाउ। आब दिक्कत नहि ने जल्दी जे छै से फ्रेश करा के आ जल्दी ने झट सना बासमती चाउर के भात आ मांस बना के रखै छियै मीट तुरंत खा लथि ठीक छै ठीक छै कोनो दिक्कत नहि ने ना फूफा जी कोई दिक्कत नहि कहबो तऽ हम चावलो आइने दै छियौ नहीं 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 आ तेल आ प्याज आ जे एकर मसाला छै सेहो आनि दियौ नहीं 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 ई की की बाजै पता छथिन कहीं तेल मसाला ले भी जे छै से मुंह नहि फूलि जाय आ बाद में ई नहि हो कि आगू से माउस घीच नहीं लिये नहीं एहन कोनो बात नहीं नहि ई छै सब छै ने घर में ओझा जी सबटा घर में छै अहाँ चिंता नहि करू अगर नहि तऽ एक दिन की 4 दिन आ 5 दिन आ रहथिन कोनो अथी नहि फूफा जी एक हफ्ता रहथिन हम एक हफ्ता रहथिन आराम से बुढ़ारी के देह से नहि मारक धक्का दाँत झड़तन तऽ हम लोकि लेबन जाओ चिकन सब बनाओ गो जाओ बढ़िया से भोजन दऽ कऽ बनाओ ठीक छै आओ कुटुम हाँ फुफुआ ससुर तखन देखलहुँ बड़ा तरुआ भुजुआ भऽ रहल छलै हाथमे मुँहमे लेल अहाँ घीच लेलियै आ बड़ा जे छै से एकदम आगे पीछे सब कऽ रहल यऽ पता नहि आब अहाँ की कऽ देलियै एकरा सबके अहाँमे लागि गेल बात की भेलै अहाँ जे तू बुद्धिसँ काम केलक हमरा बुद्धि पता नहि कतऽ हरण भऽ गेलै तू किछु किछु चीज आनि कऽ एकरा सबके लोभा देलहक अच्छा। ताहि चक्करमे तोरा तरुआ भुजुआ आ हम जे छै से खालिए बर्तन ढनढनाइत अनलियै ताहि चक्करमे हमरा किछु नहि लेकिन आब हम बुझि गेलियै बुझि गेलियै जा जा दूध पीह केसर मिला कऽ चलू झाड़ा हमरा फिरा दिअ फ्रेश हैब तब खायब दर्शक बंधु अपने सब की देखै छियै आँय देख लेलियै केहन युग जमाना आबि गेलै अखुनका युगमे अगर कतहु जाइ छी कर कुटुमैता तऽ जे छै से जरूर किछु ने किछु लऽ कऽ जइयौ किछु ने किछु सर सनेस लऽ कऽ जेबै तऽ अगला आदमीके हेतै कि चल नहि किछु नहि किछो तऽ कमसँ कम नहि पान तऽ पानके डंटियो लऽ कऽ आयल हन आ खालिए डोलेने चलि जेबै तऽ इएह हाल हैत देखियौ हम जे छै से खाली झोरा लऽ कऽ गेलियै तऽ हमरा पानिओ लए नहि पुछलकै आ अखन जे छै से मासु देखलकै तऽ कोइ चाय तऽ कोइ कॉफी तऽ कोइ किछु तऽ कोइ किछु खुआबै छै यौ लोभी जमाना आबि गेलै बिना लोभके तऽ बापोके बेटा नहि टोकै छै तऽ ई हमरा कतऽसँ हेतै ताहि दुआरे कतहु कर कुटमैतामे जाइ तऽ जरूर किछु सनेस लऽ कऽ जाइ।